देखियौ गाड़ी पर छिट्टा जे मारि रहल छै, साई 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 पूरा लागि रहल छै जे पूरा हालत खराब छै। सबटा भगवान आम झाड़ि देलखिन। सबटा झाड़ि देलखिन। की करियै? तऽ कते किलो एको बोरा बिछले है कि नहि? नहि। देखियौ आम सबके स्थिति कोन प्रकार से खसल छै। एकरा जे छै से बीच बीच के 3 बोरा हम अहाँके छी तऽ 4 बोरा हमरा भेला। हम तऽ आब ओहिसँ बेसी लऽ की करबै अहाँ? कते बढ़िआँ हमसब भोज भात करै छलहुँ हेँ। आ ई धात्री गाछ के देखियौ हालत पूरा खसि कऽ। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ आइके जे ब्लॉग छै से अहाँके बता दी जे काल्हि रातिमे जे छै से हमर सबके इलाका मतलब मधुबनी जिलामे ओना भयंकर अहाँके बिहाड़ि आयल रहै। रातिके करीब अहाँ 9 बजे स्टार्ट भेलै, 1 घंटा तक एते रफ्तारमे पानि भेलै आ बिहाड़ि भेलै जकर कोनो मतलब बुझियौ जे कंट्रोलो नहि छलै। लागै छलै जे 100 किलोमीटरके रफ्तारसँ भऽ रहल छै। कएटा गाछ सब अहाँके अर्रा तर्रा खसि पड़लै आओर कएटा गाममे आयल हेतै। अहूँ सबके गाममे अगर आयल रहै बिहाड़ि तऽ कमेंट कऽ जरूर बतायब। तऽ हमहूँ जे छै से कहलियै कि नहि बिहारवला जे वीडियो छै सेहो कनि एकटा बनेनाइ जरूरी छै, किएकि क्षतिग्रस्त बहुत भेलै, बहुत चीज भेलै। अखन जे छै अहाँ सबके पूरा प्रलय स्थितिमे देखाबै छी। एहन अन्हर बिहार उठल छै जकर अहाँके परिकल्पना केनाइ अहाँके मोबाइलमे तऽ अहाँ किछु पते नहि चलैत हैत, कनि मनि देखाइत हैत छीट सब। देखियौ हमर सबके जेना घर छै कोन रफ्तारमे, देखियौ ई मंगरूके, देखियौ मंगरूके हालत एकदम पूरा डाउन भऽ गेल छनि, डरे हिनकर हालत खराब अछि। आ गाड़ी पर देखैत हेबै, देखियौ गाड़ी पर छिट्टा जे मारि रहल छै, साई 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 पूरा लागि रहल छै जे पूरा हालत खराब छै। इएह सब टाइममे जे छै अपन सबके जे जहन अहाँके आमके मौसम आयत एहन एहन जे अहाँके हवा बिहाड़ि उठत, देखियौ मोबाइलो पर जे छै से हमरा छिट्टा पड़ि रहल अछि, वीडियो बनबै डर भऽ रहल अछि जे एहन हवा बिहाड़ि उठै छै तऽ बुझियौ जे एक एकटा कलममे कमसँ कम 5-5 7-7 हजार आम खसै छै। ताहिके बावजूद आदमी जे छै चाहे ठनका किया नहि खसि पड़ै, लेकिन आदमी जेबे टा करतै। आ प्रलयवला पूरा स्थिति छै। हमर पाछाँ तऽ अहाँके एखन देखाइत नहि, किएकि राति भऽ गेल छै, अहाँके 9:30-10 बाजैवला छै, लेकिन स्थिति जे छै से पूरा प्रलय छै। आ बुझियौ एहिमे से बाहर निकलनाइ बहुत मुश्किल छै। अगर एहि टाइममे अगर मानि लिअ एखन पानि तानि अगर कम भेल, कलम तलम दिस गेलहुँ तऽ अहाँ सबके देखबै छी जे कलममे कते हजार आम खसल हेतै। कमसँ कम मानिकऽ चलू तऽ 5000 आम खसल हेतै एहन समयमे कलममे। अगर ई हवाके जगह गति मानल जाय तऽ हमरा बुझाइए 100सँ कम नहि छै। आ ई काल्हि जे छै से अहाँ सबके खबर पेपर तेपरमे भेटबे करत, लेकिन आइके जे हम स्थिति देख रहल छी हवाके, आ ताहिमे हमर गाममे नवाह भऽ रहल छै, तऽ बुझियौ जे भगवान पूरा टेस्टिंग जे छै से कऽ रहल छथिन। पानि कम, पानि तऽ भए रहल छै, हवो जे छै से अहाँके पूरा प्रलय स्थितिमे छै। आब जे छै देखैत हेबै अन्ततः मौसममे पानि तऽ बन्द भऽ गेलैए, लेकिन बिजलौका देखै छियै एकदम चर्र चर्र मारि रहल छै। लागै छै पूरा जे छै से अहाँके पूरा मोबाइलके हमर पूरा सब किछु फाड़ि फूड़ि देत। वीडियो बनेनाइ खतरासँ कम नहि बुझाइ छै, लेकिन तैयो देखेलहुँ हेँ जे देखियौ ई मौसममे लागैत रहै छै जे बचि गेलहुँ तहन जे छै से अहाँके स्वर्गेके प्राप्ति छै, वएहवला स्थिति छै। लेकिन हमहूँ सब छियनि विचार कऽ कऽ रखने छियनि जे अगर पानि आब खतम भेलनि हेँ तऽ कलम दिस जाय लए जेतै। तऽ आब चलै छी, पूरा तैयारी भऽ गेल छै, अहूँ सबके देखबै छी। देखियौ कलम आबि गेल छी हम, अहाँ सबके किछु देखाइत तऽ हैत नहि, लेकिन नीचाँमे अहाँके देखबै छी। देखियौ पानि भेलैए एखन ताजा पानि, आ ताजा पानि पर देखियौ आम सब, देखियौ एकदम लाल लाल आम सब अहाँके देखाबै छी। देखियौ कते आम खसल अछि। ई सबटा आमके जे छै से एखन हमरा सबके बीछेके काज करबाक छै। पूरा कलमे भरल छै। एखन राति तेहन भऽ गेल छै जे अहाँ सबके जे छै से कलममे आम देखेनाइए मुश्किल छै, लेकिन हम देखै छियै झोरा तोरा बड़का बोरा लऽ कऽ आबि गेल छी, आम बिछै छियै। ताहिके बाद अहाँ सबके देखबै छी जे कते आम हमरा सबके भेलै, आधो बोरा होइ छै कि नहि, किएकि आदमी सब तऽ सबटा दौड़ले रहै छै, आम बिछैके लेल तैयारे रहै छै। तऽ हमरो सबके जे किछु आम बचल अइ से आम तोड़ि कऽ तकर बाद अहाँ सबके इम्हर देखियौ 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 आम चोर सबके देखबै छी अहाँ सबके। देखियौ हैया देखियौ ई भऽ गेल हमर सबके भुजिया। आ इम्हर देखियौ आदिया, हैया देखियौ ओकर सबके ककर बोरा छै, दुनू मिल कऽ। अच्छा ठीक छै, बुझा गेलै। अरे बुझि गेलियै बुझि गेलियै। इम्हर देखी इम्हर देखी, दुनू आदमी मिल कऽ तोड़लियै हैं? सबटा झाड़ि देलखिन। तऽ कते किलो एको बोरा बिछले है कि नहि? आ एकटा हमरे मेघिया है, मेघिया के देखियौ एकर दूओ टा एखन तक बिछल भेलै। हँ देखै छियै ने, देखै छियै ने पूरा बोरा जे छै से भरि कऽ टॉर्च लऽ कऽ पुरना जमाना वाला लाइट मारै छै मलेश सब जकाँ। देखै छियै पूरा भूत जकाँ ई सब बनल छै। 10-11 बजे रातिमे ई सब आम बिछैमे पूरा प्रलय रूपसँ लागल अछि। चल चल देखियौ आम सबके स्थिति कोन प्रकारसँ खसल छै। एकरा जे छै से बीछ बीछ कऽ देखै छियै एहि सबमे जे मचान देखै छियै, हमर मचान अछि देखाइत हैत ई। आ पानि देखियौ कते भेलैए। ई पानि जे लागल छै, ई पानिवला स्थितिमे अन्हर बिहाड़ि तेहन उठलै जे तेहन? धड़ाक धड़ाक तरकै छलैया। पापा हमर एलखिन, पानि पानिए टाइममे आयल छलै ने? हँ, पानि टाइममे आयल। पानिसँ पहिले एलखिन आ तेहन एहिमे गरजै छलियै जे लागै छलै हिनका सबके जे फँसि गेलहुँ। आ सबटा मचान पर धब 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 लगै छलै, जेना चोटिया देलकै, मचान रहतै नहि। हँ, ताहि प्रकारक स्थिति छलै। हिसाबसँ जे छै से डोलेलकै। एखन जे छै से 4 आना मात्र आम बिछायल है। 4 आना मात्र बिछायल है। हँ, 12 आना बाँकी अछि। ताहि दुआरे असगरे बिछे नहि सकैए आदमी। एहिठाम देखियौ, हैया रखने छियै ढेरिया कऽ, हैया रखने छियै ढेरिया कऽ। एकटा कलम एखन तक केओ गेबे नहि केलै, दोसरे आदमी बिछ लेलकै। ताहिके बावजूद जे छै से हम जेनाहे कहने छलहुँ, ई पूरा इलाकामे 5-10 हजार से आम कम खसल हेतै? हे, 50 हजार आम खसलै। 50 हजार आम, हम अहाँके 5 हजार 7 हजार कहै छलहुँ। कलम मे जे छै से 1000 आम खसल हेतै। सोचि लियौ, एहन एहन कते कलम छै। कहबे केलहुँ, हमर सबके कलमके अगल बगल हाथा गाछी कहल जाइ छै। तऽ हाथा गाछी सब एनाहे प्रचलित रहै छै। ई पूरा देखै छियै बोरा झोरा। मालदह, संतभोग आ बम्बई के झाड़ि देलकै। मेन आम एखनका इएह छै। ए टू जेड आम सबटा झड़ि गेल। आ जते बेर आम आयत तऽ ई निहारि कऽ जे छै से ई चीज सम्भवेटा छै जे सबटा झड़बे करत। हमहूँ सब देखै छियै, पन्नीमे एखन एकटा आम रखने छी। तऽ सब आदमी एनाहे जे हमर सबके काज छै एखन जे सब कोनामे जाउ, छिड़िया छिड़िया कऽ जे 10-10 टाका आम होइया ओ आनि कऽ मेघिया कनिक ला बचि ढेरी। गेल। वज्र खसऽ वाला छलैया, डाढ़ि खसि पड़लै ओकरा बगल। ठीक है भैया, हाँ। बचिए गेलहुँ आइ, बचिए, आइ बचिए, आइ बचिए गेलहुँ अहाँ। आइ माय माय जीत माय जितिया केने छलै। अहाँ चलि जायब कहियो। अजुका बिहार, अजुका बिहार कतेक नुकसान केलक सोनका? हाँ, कतेक नुकसान केलकै अजुका बिहार? आधा आम झाड़ि देलकै ने? आधा से बेसी। आधा से बेसी आम झाड़ि देलकै सोनका। देखियौ, मालदह आम जे छै से लेने छै, एकोटा मे कोस आम हमर की देखै छी? हमर तऽ 2 बोरा आम छै अहाँके। सोनका बरियाती ला मालदह पाल पर देथिन। हे, मालदह हेतै यौ एखन पाल पर एकोटा? नहि, नहि, एकोटा नहि। एखन एकोटा मे कोसो नहि आयल छै। कथी खेता एखन? कहलखिन हँ मालदह खायब तऽ एहने मालदह भेटतै ने। अंतः जे छै से हमसब 1.5 घंटा मेहनत केलहुँ हेँ। हैया सोनका के देखै छियै। 3 बोरा हम अहाँके छी तऽ 4 बोरा हमरा भेल आम। तऽ आब ओहिसँ बेसी लेबै की करबै अहाँ? 4 बोरा करबै की यौ? अरे, अहाँ तऽ पानिमे केओ तऽ अहीं भाई बैसल छलियै ने, हम सुमन काका 4 बोरा लोड केलखिन हेँ। हमहूँ जे छै एको बेर नहि बारल यौ, मेघ चमकै चल, छलै चल। तऽ आम बिछै छलियै अहाँके। अंततः हमहूँ जे छै से 1 बोरा लोड केलहुँ हेँ आ हमसब लऽ जा रहल छी अपन अपन। आ मैया के देखा दही कते भेलै। हैया दूध। पूरा आम के देखा दी, परिस्थिति कोन प्रकार के छै। देखियौ, ई हमर सबके अहाँके धात्री गाछ छै। ई धात्री गाछ पर देखियौ तऽ एकर हालत। एतऽ कते बढ़िआँ चबूतरा बनायल रहै छलै, एतऽ कते बढ़िआँ हमसब भोज भात करै छलहुँ हेँ। आ ई धात्री गाछके देखियौ हालत, पूरा खसि कऽ एकदम जे छै से भोरसँ पानिके सेहो ई सब खतम कऽ देलकै। नहि तऽ ई पूरा भोरसँ देखियौ खसि कऽ, एते मोटगर ई धात्री गाछ छै से पूरा खसि कऽ क्षतिग्रस्त भऽ चुकल अछि पूरा। जे अहाँ देखबै, ई सब जे छै बाँस सबके देखैत हेबै, हालत पूरा एकदम राइ बीती भऽ गेल। तऽ आशा करब जे अहाँ सबके ई जे गामके पूरा असली मजा छलैया, आम ताम बिछैवला, आब कलममे जायवला, बहुत आदमी केने हैब आ ई चीजसँ रिलेट केने हेबै, ताहि दुआरे वीडियो देलहुँ हेँ। आओर अहाँ सबके ई वीडियो देख कऽ बहुत नीक लागल हैत, हमरा एते आशा अछि। तऽ आशा करब जे अहाँ सबके वीडियो नीक लागल हेतै। तऽ एनाहे अहाँ सबके ब्लॉग भेटैत रहतै। ताबे कालके लेल अहाँ सब अपन ब्लॉग पर, चैनल पर जाकऽ चैनलके सब्सक्राइब करियौ अगर एखन तक सब्सक्राइब नहि केलियै तऽ, आओर चैनल पर घंटीके निशान छै सेहो बजा देबै, कियाकि हम जे वीडियो डालब तऽ अहाँ लग तुरन्त पहुँच जायत, अहाँके ताकैके जरूरत नहि पड़त। आओर बाद बाँकी जे छै से हमसब भेँट करै छी अगिला ब्लॉगमे। धन्यवाद।